जे तू ही सब बढ़िया छै से शादी नहीं छै कइने। अभी बियाह का कते पछता रहल छै से बाते हटा दे। एक तो बियाह कर देलक बुझाय देना जेल में बंद करके राखि देना हब। ऊपर से जते पबनी अभी सब पबनी कर सुतल रही छी त भोरे भोरे बुढ़िया जा हल्ला करे लगे। अया जो मिथिला में घरे घरे जितिया होइ छै ना, जितिया होइ छै ना, ये पवन होइ छै। चलू ना भौजी, अहूँ तऽ पबनी करै छियै ना, चलू ना। चल ना कन्या। कतऽ जेबी नहाय? ये तो या ना जितिया नहीं छै नहाय के दिन ना है क्या? खरी नहीं तो चढ़ाबै, तेल नहीं चढ़ाबै। गेदैया गेदैया ओहि पोखरी में? हाँ। हम नहीं छै जाय वाला, जाब तो जाबो होई सब। हम कले पर नहा के हम पूजा कर लेब। हमरा ओहि कले पर नहेला से भगवान खुश भऽ जेतै। ये दैया के बजै है क्या ना? धिया पुता में ओहने पोखरी में हेला मारि के होबे नहाय ने आ कहलकै जे तऽ धिया पुता में अखनी में बहुते के फरक है। धिया पुता में नहीं पूछे छलै। नहीं नहीं, हमरा पुता नहीं हो तो जाओ वहीं। नहाय पड़े है कल पर, कल पर नहीं नहाय पड़े है। हे तो जाओ ओते हाथ से चमकबै छी ओते जाओ वहाँ नहा लेब, हम कले पर नहा लेब। ई मौगी बड़ ऐठल हो, चल। नहीं। जिता महाना होइ छैना हे गे, जितिया होइ छैना, आजो मिथिला में घरे घरे जितिया होइ छैना। कते लेट भऽ गेलै, सब मौगी सब चलि गेलै। कनिया कनिया। यस माजी। आइ है कोनो चीज के सुनता नहीं रहता। तोर साड़ी ताड़ी हम ही सैत के धरबा, चल ना जल्दी नहाय ले। लाओ तो हमर साड़ी। ए कतऽ से हमर साड़ी सब निकाल के ले लिया? कतऽ जाम नहाय? हमर साड़ी, हमर तोर दुनू साड़ी दुगो ले लिया, एगो हम पिनबे एगो तू पहनिया। चल ना पोखरी। कतऽ जाम हम नहाय पोखरी? कोन पोखरी? हमरा बुते न पोखरी सोखरी में नहाय। अहाँ कौन सा बूढ़ छलिए भागल सकिन त पबनी हमरा धरा देलियो करे लागी। आई है फेरो तू ये बात बजै छ? तोरा मालूम नहीं छ खर जितिया लगल छलै तब न पबनी उठवा देलिया हैं कि अपन शौक से उठा देलिया? अहाँ मरल नहीं जाय छलिए ते जुआने में से हमरा कहलिए पबनी करे लागी। ने हम मरै छियै कि नहीं मरै छियै, कोई अपन साई बेटा खातिर करै छै कि ना? हमरा बुते नहीं होत पबनी सब नहीं करल। अगला साल हम कहने रहे हम लटुआ गेल रहे और तैयो अहाँ जबरदस्ती हमरा पबनी करा देलिए। आई है तू पबनी नहीं करबो ऐसा? नहीं करबे हम पबनी, हमरा नहीं होत करल। अब बेसी जे बजबा ना त कल्ला हम दाबि देबो, बुझले कि ना? कल्ला दाबि देब से हमरा मंजूर है, लेकिन हम पबनी नहीं करब त नहीं करब। कहि देली त हम कहि देली, हम नहीं करबे आई पबनी। है तू पबनी शुरुआत कर देला तब तू कहै छै हम पबनी नहीं करबै। रे रे कनी बहू के समझाबी, बहू के समझाबी, हमरा दिमाग काट के धऽ देना हो। कथी भेल? जो ने नहाय जाइ छै सब गेली ताले हियाने छै तू। बहू के कहिन उ नहीं जतो, उ पबनी तबनी नहीं करतो। कारण के जिदवा पबनी न करतै। करे है। पबनी न करबे। नहीं करबे हम पबनी। ओइ पोखरी में हमरा नहाय जाय लागी। देवता पितर से कहीं टेढ़ी बतियली पबनी न करतै, कैला न करो पबनी? हमरा बुते ना पबनी जल्दी करो। कथी कहै छै, कथी कहै छै? जेबै कि नहीं जेबै हम नहाय ले? जइ हे एकरो कहलियो ले जो आ भूख जे लगैत रहे अहाँ के तो 4 बजे माँ एकरा बेसी खिया दे, आधा किलो दही बेसी खिया दे। हे 5 किलो दही के अपन बो के खा ले, बुझले कि नहीं? हाँ। लेकिन कहीं जाओ। पबनी करे ले। जाओ पोखरी में नहाओ ग आ तब आबि घरे जाओ। हमरा बुते ना होत पोखरी में नहीं नहायला। हेतौ, नहीं हेतौ, तोरा बाप बुता दे, चल त। चलू ना काकी, चलि एलिया। आओ कपड़ो खोलऽ पड़तै। आई भैया पोखरी गहर नहीं होता है? कमे गहर है। तोरा डरो लगियो। हम खोल लै छी कपड़ा। कि यानी गांव के लोग कुन एक तो घाटो नहीं बना के हिया। घाट बना के तो कते बना तो सब रह निहाय एक लाइन से आ ये केते केते पानी पोखरी में है। अहाँ सबके बुझाइए पानि है ना तऽ हमरा अथाह अथाह गै माय गै। या my के केना गिर पड़े देखी जान मगे डर। चुतारा फूटि गेलै गै। कोई चल बढ़िया से हम अथाह चलू। एकरा घर में नहीं जान डाले ओकरा बुझा डांट टूट गेली। जे बड़ पानी है यही अब अही जितिया बाबा के अथी कऽ लेबै या तहिया चढ़ा लेब। आउ भौजी, आउ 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 ना। ये बौआ बढ़िया से देखबी सब के आई काकी आने नहीं है भाई। बढ़िया जगह हमरो कपड़ा देखे के चाउ। काकी काकी ए आउ ना। ये मांगे अहाँ बूढ़ छी लो बढ़िया जगह हमरा अथी का गीत यहाँ उठेबे नहि कर छी काकी ए। अहाँके तऽ कथा अरे केना यहाँ सब गिरे छी आइ? ये मांगे गिर पड़लिए कथी कहू केते केते पानी। नहाउ चुपचाप। ये पर घाट है। काकी गीत उठो ना, नहीं तऽ हम गीत उठबै छी तो संग दिअ बुझले। My हमरा जेबै पोखरी में नहाय। गेदैया के देखे बहुते पानी गंदा। My नहीं है अपन इधर। ए my हम नहीं जेबै ओइ पोखरी में। जब हाथ अपने मन चलो ना पानी नहीं है क्यों पानी बड़ गंदा। हमरा ना भाई सब तारी वाली तू की बोल छोड़ देता। हम नहीं जेबै पानी। देखा सब मोगी सब नहाए है कि नहीं? या। लगा के चले लिया। हां चल चलो। यही के पुतहु है काकी। हां हमरे यही के पुतहु है। ये माय गे हे हमरा कह चल बोली गंदा पानी है देख त केन हरियन कंचन पानी है। नहाना होय अहाँ के तो मुंह में हरा मुंगी हवा। हमरा मोगी मोगी हवा नहीं कह सकै छी। पबनी पबनी ये राख देब जे कह दे छी चुपचाप नहाओ। आ तेल खरी चढ़ाउ भैया। दीदी मन से निहार ना, तेल खरी बाद में चढ़बे करतै। हां ठीक ना। हां ना। निहार ना। हां खूब ना जाए। हे नहाउ नहाउ, आउ ना जल्दी। ले चला, आ बेसी दिमाग हमरा नहीं चाहता, बुझला कि नहीं? आ बौआ देखैत रहियो कनी साड़ी। ठीक काकी, जाओ ना। हेते हम जाइ। चला ना, मुंह तकै हवा टुकु टुकु। चल। यौ काकी, नहाउ ना एहि साइड में। ले उतरा ना स्थिर से, ईटा है तो स्थिर से उतरबा ना। ओहि साइड नहाउ। गाँव जिंदगी में कहियो नहीं कुछो देखना रहे छै ना, कहीं नहीं करे। आवा कने, आवा आवा ना। डर लगे हवा कनिया। आवा ना, आवा ना तो। ए मम्मी, हम नहीं जाना। बर नहीं कर भाना करो बढ़िया। अरे हम आके खाओ ना। आवा ना, हम कतऽ चल जाय? हम करब मौगी से काम छी, हम नहीं जीते पबनी करना छी। केना बची है? कहलकै ए सब कोई के बेर डुमकी काट, बुझला कि नहीं ना? काकी काटू अहूँ ये, जल्दी तेल खरी चढ़ाउ ना जाय। हां। तेल खरी जल्दी चढ़ाउ ना। हाय नहावा दे ना, ताऊ ना नहाओ ना। नहाउ आया काकी। अरे काकी कने कत गेलिया गे माय गे गे गया कने कनिया कनिया कनिया। कथी भेल? माय कत हो गेलै? कनिया नहीं है ये, डमरू ताकियो ना कने कनिया। डमरू संगी ना रे, कन्या को मर गेला रे। कथी? गजा गई। ओ माओ। अब बाबा वो नहीं पहुंचे पानी है का, कन्या को मर गेले गे। ये दै। रे हाथ छोड़ के ताकी ना, कन्या रह गेले गेले छी। ये कहाँ है? कहाँ? ये मर नहीं गे माय रे, ये डमरू ताकियो ना गे, ये काकी ने ताकी ना रे। ये तो कनिया छलै डूमी कटने। गजा गे का के कन्या। खोजिए। गए जमाइ गए गए, सांप चलै गए। ये तो या कौने देखै छै ये डमरू ये? ये काकी, हमरा बुझा जितवाहन बाबा से अहाँके पुतहु टेढ़ी बतियाइल। हम कहलियै चलू ना, तऽ बोलू नहीं जाबे, पोखरी में नहीं जाबे। कोई छलिए हमरा बुझा कन्या के नहीं बाजै। जितवाहन बाबा बुझा पेट में धऽ लेलक ओकरा, ध्यान लगा के गोर लाग के अथी करी। ये कथी करिए? ध्यान दियौ तऽ जितवाहन बाबा पर। हाँ, ध्यान दियौ। जितवाहन बाबा पर सब ध्यान दियौ काकी। ध्यान दै छी। ध्यान दियौ ने, हम गीत हे गाबै छी। जितवाहन महाराज, हे जितवाहन बाबा रे, अहाँके हम जितवाहन व्रत करै बाबा छियै। फेर आउ ना नजरिया है, हम पोखरी में नहेबै। जितवाहन बाबा फेर आउ ना नजरिया है, हम पोखरी में नहेबै। पोखरी में नहेबै हम, तेल खरी चढ़ेबै। पोखरी में नहेबै हम, तेल खरी चढ़ेबै। जितमान बाबा फेर आउ ना नजरिया। जे गलती भेलै हमर पुतौआ से माफ कर द। तोरा हम लड्डू चढ़ेबा, झाप चढ़ेबा। ओकरा बुझो जिदिया है, नहीं पूछे है सही गलत। जमाई जमाई देखलियै। तोरे बच्चा छियो, माफ देखलियै भौजी? कर जमाई द। बजै छलै। मोदी छलै तै लागि। बजै छलै दोसरे टाइप के। ये काकी नहीं करो ना, चुपू ना, भेट जेते कनिया। हम कहैत रहै छियै ओकरा से भगवान से देरी नहीं करत, बाते नहीं बुझै। हम बेटा के कथी जवाब देबै? हम ओकरा जिद कर के लावलियै पकड़ में। ए जितवान तोरे हाथ में लाज के बात, तू ही ओकरा वापस कर तबे हेतै, नहीं तो हमरा हमर बेटा की कहतै? काकी नहीं कथु कथु चलू नहीं। हे काकी, हे कहलक खिजला से नहीं हो, कोन विशेष पानी पिया जेतै तऽ तब भेटबो नहि करत आ मरियो जेतै। जाइ छी हम बम बम के बोला जाउ के ना, लाबऽ। जाउ ना, जाउ ना, भरि जल्दी पोखरी जाउ। तक। जाउ जाउ। साथे होते। ये काकी, हम जाइ छी बोला के लेने। होते जा। जमाई जी। कि माय के कनिया चलि एली काकी, ये कनिया। वो आयल कनिया। कथी भेल मम्मी? आये कतऽ चलि गेल छलै? केना करै छी माँ? हमरा तऽ जिया सब उड़ि गेल छलै। हम कनिया तू देखलियै? जितवान भगवान से ढेरी करना छलो, डूबि गेल छलो पानि में जितवान। डुबलिया? हम नहीं छी डुबल, अखिन तऽ हम काकी सही बात कहलकै, जितवाहन बाबा के घर अबै तऽ लौटा देतै कनिया के नहि? कथी बोलै छी अहाँ सब? कथी भेलै? कनिया, ई जितवाहन से जे टेढ़ी नहीं करै छै जे हम नहीं करब व्रत, हम कल पर नहीं आयब, से नहीं कहै छै। पोखरि में जितवाहन के स्नान करै छै के तेल खरी चढ़बै छै। देखलो तो छल टेढ़ी के हम कल पर बोलू नहायब तऽ डूबि गेल छल। तू अटेरी केलो ना तऽ देखा जितवान में 15-20 मिनट तक तू पानि में रह, बुझलो? आ हम सब खोजै छी, कतौ नहीं मिले है। हम जितवान भगवान के सब गोरे खोजै छी, पानि में तकै छी कऽ। ये my, हम बहुते विरोधी करे छलै जितवाहन बाबा के, लेकिन हमरा नहीं पता छल से एना भऽ गेल। जे गलती को गलती भेल, हम भगवान से माफी मांगे छै। अच्छा, अपने हमरा बुते एना होती कोई, आब हम नहीं करबै कोई। सब साल पबनी करबै कि ना? हाँ, हम आब सब साल पबनी। चलू काकी, तेल खरी चढ़ाउ। चल चल चल। चल चल। चलू ना जल्दी। जाउ। रुको हे। ए त आबो सब कोई हम सिंदूर तेल लगा दै छी आबो। हमरा सिंदूर नहीं लगाए। अहाँ के नहीं लगाबिए मोगिया बा आबे दे दस तीर से। यावे ये नीपू पे। लगाए लाथी लाओ न से कनी तेल आ सिंदूर कथी ला। हम ये बैठे छी। हैं आबे दे आबे दे। ले ई पकड़ ई पकड़। पकड़ मने पीछा रहे जे कहि दै छी। आब तेल सिंदूर कऽ दै छियै तब तेल खरी चढ़ैया। आब लेबै तऽ कनिया तेल लगा दै छियै देखी न अब ढंगी कऽ दियौ न। पान ठाम चढ़ब। बुझलियै अहाँ जितिया कर छै बुझाइ है ए मुगियावा तऽ चंका ओकरा कऽ दियौ ना। ऐ हमरा हे 75 कऽ देबो पोखरिये में हम। हां बेसतर ना माथी ले लाबे तऽ लगबो नहीं करे पानि जेना। कते काम से करै छी काकी जल्दी ए, करू ना। अहाँ नहि धर पड़ी हम नहीं करै छी पूजा पाठ करे आयल छी बुझलियै कि नहि? धर पर करै छै तऽ लगबो नहीं करी हबै ये। कते भऽ गेलै घंटा जल्दी अथी कर। भऽ गेलै विधे तऽ होय ले लाब चंगेरा दियौ सबके चंगेरा दियौ ने साड़ी निकालि के। दही गई दही दही लऽ निपो ली। ने निपो ने निपो ने अपन अपन अथी। ल हम पकड़ि लै छी ल। हाँ, पकड़ि लियौ ए बौआ पकड़ि लियौ। चढ़ा लियौ काकी चढ़ा। भेलै निपल बोला खास ले उठाबऽ ना। गई लबर चटकी तोरा उहो ने सम्हार। ले एगो पता चल जितवा बाबा फेरियौ ना नजरिया हे हम पोखरी में न हेबै। जितमान बाबा फेरियौ ना नजरिया हे हम पोखरी में न सलाइ सलाइ से मारू न ते। पोखरी में न हेबै हम तेल खरी चढ़ेबै। पोखरी में न हेबै हम तेल खरी चढ़ेबै। तेल दियौ ना। तेल दै छी भऽ गेलै। जितमान बाबा फेरियौ ना नजरिया हे हम पोखरी में तेल के बाटी पोखरी लगबो। में न हेबै हम तेल खरी चढ़ेबै। पोखरी में न हेबै हम तेल खरी चढ़ेबै। जितमान बाबा फेरियौ ना नजरिया हे हम पोखरी में न हेबै। चढ़ेला खरी ले ले तेल चढ़बै ले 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 जितमान बाबा फेरबै न एक नजरिया हम पाबै न करबै ना पाबै न करबै ना। जितमान बाबा पाबै न करबै ना कि फेरबै अहूँ एक नजरिया हम पाबै न करबै ना। जल्दी अथी करियौ। ले देखाब सब ले ला कनिया ला ले चाचियो के धऽ दिए। ये हमरा जार लागल लागल जल्दी हो। ले हमरो देब अगरबत्ती। ठीक है अथी कर ले गोर लागि ले लियो देखा दियो। हम देखा दै छी। हम कथी कहै छियै डमरू हां अहाँ के बहु नहि जितिया करत अहीं कऽ लेब। कैला हम करू आँय लू ने देखाउ ने। हमर घरवाली नहीं हर चलि गेल हेतै से ने घरे रहते तऽ अइती दुनू प्राणी। हाँ हाँ दुनू प्राणी एबे करते की भऽ गेलै ना। अच्छा भोपि दियै। हाँ अथी करू ना आ पानि मे अथी करऽ पड़तै ओतै थोड़ी चढ़ल रहतै। हट भऽ गेलै। जा उसरंग कऽ आ पानि मे अथी करऽ। 5 बारी उसरंगबै। हाँ 5 बारी उसरंगै छै ई मोगियाबा बड सिखबै लेकिन गोर लागल। आ देखियौ अगरबत्ती में रे माथा चका जाय। ले ले अथी कर। पोखरी में धर या धर गेल ललिता धर। अगरबत्तिया सुन। हाँ भऽ गेलै रह दहो ना। अगरबत्ती कैला धरतै। के बात बोल। कतबे लियो कतबे लियो के डूब गेलियै आय हां डूब देखि तऽ कोइ न बोली छै। देखै छी चल चल ये सब ई सब चल नहाबऽ। देखियौ तोरा कह गेलो डूबि गेलैया। कथी भेलै? हमरा टोला पर से एगो छौड़ा गेल रहल कहै छै तोर घरवाली डूबि गेलौ। बाप के लागे फराक छुतरी तऽ बहाना करके चला गेल देह रे बेटा समझेबो बाद में घर में जाके बुझली। घरे जाके समझैया रे बामा मैया नहीं बात। बचबे रहलियै करी तै हिसाब से तऽ जांच में न पड़तै आदमी। हे बेटा हमरा के नहा के निकल दे। पानियो पीले रहलू। नहीं नहीं पानी जितवा लगन बचा लेलकै रे। ले ठीक है जल्दी आ। घरे जैतू तऽ बात करे। सार तू कथी करैत रहली नलुओ देखे तोरा। तो हम कथी हम जाने गेलियै। देखी तऽ अभियो केना हुल्ला मारै छी सब न भने पूजा आओ जल्दी घरे। ये बम बम ये ए बाबा आग मार लुकै का है नहीं नहीं हेतै उ ओकरा मन खराब हो जाए है। निकल निकल नहा ले त भऽ गेलै आब चलो।